TV reality show Jhalak Dikhla Jaa season 11 के अपन फाइनलिस्ट भेट गेल अछि। मुदा एहि सबसँ पैघ खबर ई छैक जे एहि फाइनलिस्टमे मिथिला प्रक्षेत्रक मनीषा रानी सेहो शामिल छथि। हँ, वएह मनीषा रानी जे बिग बॉस ओटीटी 2 मे आबि कऽ चर्चामे आयल छलीह। से मूलतः मिथिला प्रक्षेत्रक मुंगेरक रहवाली मनीषा रानी झलक दिखला जाके एहि नव सीजनमे अपन हरेक परफॉर्मेंससँ आगि लगा रहली अछि। से एहनामे बड़का बड़का फिल्म डायरेक्टर आ फिल्म स्टार सभक खूब प्रशंसा सेहो मनीषाके भेट रहल अछि। मने एकरा एना सेहो कहि सकै छी जे एकटा छोट सन गामसँ आयल मनीषा रानीके जज्बा आ मेहनतसँ भेटल सफलताके देख दिग्गज लोकनि सेहो खूब बड़ाइ केलनि अछि। एहि क्रममे फिल्म द कश्मीर फाइलक डायरेक्टर विवेक अग्निहोत्री मनीषाक प्रशंसाक पुल बान्हैत अपन एक्स अकाउंट पर एकटा नमहर पोस्ट केलनि अछि। ओ अपन पोस्टमे लिखने छथि जे हमरा भारतक युवा सभक सफलता देखि कऽ बहुत बेसी खुशी होइत अछि। एहि युवा मिडिल क्लासक लड़कीके देखू जे बिहारक छोट सन कस्बा मुंगेरसँ आयल अछि। 8 वर्षक अवस्थामे मनीषाक पेरेंट्स अलग भऽ गेल रहथि। मनीषा कतेको ठाम नौकरी कयलाक बाद हुनक कपार हुनका बम्बई लऽ आयल आ मनीषाकेँ डांस इंडिया डांसमे अयबाक मौका भेटल। मुदा मनीषा शोके पहिले राउंडमे बाहर भऽ गेली। डायरेक्टर आगू लिखै छथि, मनीषा अपन टैलेंटके चैलेंजक रूपमे लेली, से कठिन मेहनत कऽ कऽ ओ स्वयंके तैयार केली आ आइ 9 साल बाद ई युवा टैलेंटेड लड़की जकर नाम मनीषा रानी अछि जे आइ झलक दिखला जाके फाइनलमे अछि। अहिना सोनू सूद सेहो एकटा वीडियोक माध्यमसँ मनीषा रानीके बधाई देलनि अछि। ओ अपन वीडियोमे कहने छथि, एतेक छोट उम्रमे नाम, पाइ आ शोहरत कमौली अछि, बहुतोक मदद केली अछि, मुदा याद राखी ई पाइ सब बड़का काजक आगू बहुत छोट चीज होइत अछि। सोनू सूद आगू कहलनि जे प्रॉमिस, आगू जहिया कहियो हम भेटब, संगमे जुड़ब आ नव जीवन बदलबाक कोशिश करब आ चेहरा पर मुस्की अनबाक कोशिश करब। सोनू सूद और की की कहलनि से अहूँ सब सुनू। हाय मनीषा रानी, पहले तो बहुत मुबारकबाद देना चाहूंगा कि इतनी छोटी सी उम्र में आपको लगता है कि you know society के लिए कुछ करना चाहिए। You know बड़े लोगों की आपने मदद की है, नाम बहुत कमा रहे हो, शोहरत बड़ा कमा रहे हो, लेकिन हमेशा याद रखिए कि नाम शोहरत अच्छे काम के आगे बड़ी छोटी चीज होती है। खुद ब खुद जो ईश्वर होता है वो जो दुआओं की स्याही होती है उससे आपका नाम जो होता है हमेशा आसमान पर लिख देता है। तो इसलिए ऐसा ही कमाल का काम करते रहे। My wishes are always with you, keep the good work going and I promise कि जब भी हमारी मुलाकात होगी हम लोग मिलकर जुड़कर और जिंदगियां बदलने की कोशिश करेंगे और चेहरों पर मुस्कान लाने की कोशिश करेंगे। All the best and just keep working hard to make your parents proud. तऽ कुल मिलाकऽ मिथिला प्रक्षेत्रक मुंगेरक Manisha Rani TV reality show Jhalak Dikhla जाक फाइनलिस्ट छथि। से मिथिला सहित सगर बिहार के उम्मीद छै जे फाइनल के खिताब सेहो मनीषा अपना नाम करथि।